अले नया चाल के पति मनेबै दालि भात तलकाली। अले नया चाल के पति मनेबै दालि भात तलकाली। लाइट में पापा मम्मी के भेलै माला माली। अले लाइट में पापा मम्मी के भेलै माला माली। तोली बहिनी लाइते छै हमर बाबू आ my खूब लड़ाइ झगड़ा कऽ लै छै आ ओहि तामा छै चूल्हाके एके एलमे हमर बाबू फोलि देलकै। आँय बुझा आइ तऽ खानो पीना हमरा बुझाइ नहि बनतै घरमे, किया तऽ अठमट काटने छै। आब ओ छाँव बहुके चक्करमे छालके हमही मारल जैतू भूखे। आँय ताहि दुआरे सब गोटा मिलके आ बनभोजके तैयारी केलिए, नया सालके बढ़िया जकाँ बनभोज करबै गाछीमे। गे घुसकी, कते नीक लगै छै ना कि नया साल में हर साल अपना सब पिकनिक मनाबै छी। हाँ गे। और एहि साल तऽ आरो नीक लगै छै कि तू शादी भेला के बाद भी अइले नैहर में पिकनिक मनाबै ला, कते नीक लगै छै। बताओ फूफी, ई नहीं पूछी बड़ा मुश्किल से लियो हम। से किया? से किया हमरा तऽ हमर घर ला आबे नहीं दै छलै हन। नहि आबै दै छला? हाँ। तऽ फेर केना कैलियै? हम की करब घर ला के, आ ये हमरा बाबू के कुत्ता काटि लेलकै हन। बुझी। आ बस झूठ बोल के हम भागि गेलियै। अच्छा, झूठ बोल के भागि गेलियै? तो मैं अगर झूठ के पकड़ा तो फिर बर्बाद कहतौ। झूठ पकड़तै केना, नया साल मन जेतै तऽ फिर हम चलि जेबै। ओ से दिमाग तऽ छौ तोरा गे। हाँ। आँय? दालि तऽ बनि गेलै, भात बनि गेलै, आब तरकारी कखनी बनेबै? कखन सर चुना लाल तरकारी लऽ कऽ अयतै? अभी तक नहि घर के हरा साग सब्जी लऽ कऽ अयबो हम। आँय ओकरा देली जिम्मेवारी साग सब्जी के, आ से अखन तक नहि लऽ कऽ अयलै। या गे, आबि गेलियौ, आबि गेलियौ, आबि गेलियौ। आय रे। हेलो गे। अते देर कहाँ रहि गेल छलही? हँ धर, धर, पानि धर। पकड़ पकड़ पकड़, रख सामान। अले ले धर। की कहै छै, घरेमे ओझला गेलियौ ताहि दुआरे हमरा कहले। कहिएक नहि गेलौ। आँय कला घर में ओझरा गेलही आ की सब ललही तू? गे कथी लेबौ, हैया पानि एक बाल्टीन उठा के आनलियौ आ मसाला सब लऽ के एलियौ। और हरा साग सब्जी? हरा साग सब्जी? हाँ। धुर, की बतैयौ, हरा साग सब्जी कतऽ से हम लऽ के अइयौ? किया? हमरा घर में तऽ अपने बुझी एकदम बड़का फिल्मे चालू छलै भेल राति में। फिल्म चालू? हाँ। तोर कह के मतलब? गे हमरा माय में आ बाबू में बाप रे बाप त्यान भयंकर माइल फसलै, त्यान भयंकर माइल फसलै कि बुझी एकदम तहच नहच घर के कऽ देलकै। तोरा माय बाबू मारि फसलो रे? हाँ गे। आँय? गे की भेलै बात, एक कनबे का है बात, हमर माय कहि देलकै हमरा बाबू के बौहक पोता। हमर बाबू तमझा के त्यान घुच्छा मारलकै हमरा माय के कि चोजे टाट फाइल के अंगना में फेंका गेलै। भोजी अंगना में फेंका गेला? हाँ। आँय तोहर बाबू तेना मारको तोहर माय के रे? हो गे। एकरा आ मार मैं मार चोट लागि गेल होतै ने रे? ए, मैं यो तेहने लिछा छाल के मैं यो अमल उतलाय। हाँ। आ बाबू के तेहन तमाचा देलकै कि चोजे पछोइत में गिले टाट फाइल के अमल बाबू। बुझी आने कि तोहर बाबू गिर गेलो? हाँ। गई म्या गे म्या, ई तो अजीब घूमे लीला माँ छै। हालत छुलू भऽ गेल छलो गे। गे की कहियौ, भरि राति छुतलू नहि। आइ ओहिके चलते देखी ने आइ नया चले लोकके घर में देखै छै रंग बिरंग के चीज बनै छै, आइ, आ हमरा घर में तऽ चूल्ही फूटल है, की कहै छै, खानो पीना आइ रे आइ एगो बात, तोहर माय बाबू के अक्सर राइते के किया लड़ाई फंसे छ? गे इएह बात हमरा समझ में नहीं आबैया, अक्षर राइते के खाली लड़ाई फंस जाए हमरा घर में। कहियौ की? हमरो भैंसुरा दियादनी में जे झगड़ा होतो राइते के होतो। राइते के? उ ओकरा पीटतो आ उ ओकरा पीटतो, दुनू प्राणी भर रात रात में झगड़ा होइते रहै छै। बुझी। हमरा एगो बात समझ में नहीं आवे है, आखिर घर वाला घर वाले के झगड़ा राइते के किया फंसे छै? तोरा तोरा तऽ पता हो, तोरा तऽ बियाह भऽ गेल हो। गे हमरा पता छै, आब घर ला कुछो बोलल आँय, आ घर आली ओकर बात नहीं मानल, ओहिसे ओकरा पीट पाट के सीधा कऽ देना। धुल फिर भी एहन कोन बात कहते जे नहीं मानते तऽ अरे पीट पाट के खाना सीधा उना देवे ला, खाना है पानी है कोनो चीज, अब रात को तू गे सुतल हम बुझ गेलियै, बुझ गेलियै, बुझ गेलियै, बुझ गेलियै। कथी? कहि दियै? हाँ। नहीं हमरा लाज लागैया। कोन बात कहि ना? ए हम देखैत रहै छलियै ना, कथी? हमर बाबू किया झगड़ा मैच कऽ लेत रहै। किया? ए की कहियौ। कथी कहि ना, कहि ना, सुना कहि ना, कहि ना, कहि ना, कला झगड़ा करी? हाँ बात एहन है हाँ। कि हमर बाबू हाँ। हमरा माय छियै हाँ। चुम्मा मांगि लेलकै, उएह कारण बोंग पोता कहि देलकै हमर माय। कोई में हाँ। चुम्मा मांगल तै के इएह सब सुनैत रहै छी तू रे? नहि तऽ हमरा सामने में केलकै ताहि दुआरे। ए, गुचकी गे। की रे? गे तू तऽ छबेल चका बियाह शादी कऽ लेले आँय, तोरा कहलियौ किछु दिन और तू टाइम दीही। किछु दिन टाइम दीही? हाँ, मतलब वेटिंग करिते हमर। तोहर वेटिंग कर लिया? हाँ गे, हमरा मोच के खाली पम्मी तऽ होय देती, खटाक छन तोला छै हम बियाह कऽ लेतियौ। बज्जर खसुआ रे, दूध के दांत टूटबे नहीं करो, तू हमरा से बियाह करे छी। आ वैसियो अभी हमरा 2 महीना के बच्चा छै पेट में। अले के बच्चा माय जाइ गे, छै। अते जल्दी तू बाजी मारि देलही गाय? हाँ गे सोफी, पता है किया? हमरा घर लाके विदेश जाय के छले ना। हाँ। ताहि के चलते कहलखिन कि से दू बच्चा रहते तऽ ठीक रहते, जे बच्चा दे के देबे हम। बुझिए देखली। अच्छा, लेकिन धल फल आयल चलो दही पौले जा। बजरा खसा दो कोर फुटा कुछो बोले तो। हाँ ये हमला तू की बजल खाते बा? गए, लेकिन एगो बात की? ई सब बात छोड़ ना। अरे पिकनिक मनावे आयल छी त पिकनिक नंबर हे जका मनेबी तो दालि भात तो बनि गेलो, आ तरकारी कथी के बनेबी? जा। अरे छोड़, दाल भात बनि खाली गेलै। मसाले सब बनि जेतै? खाली मसाला, धनिया के चटनी छै ना। दुर्जा, धनिया का चटनी खाली। चटनी जरा खेबी? गे गे, तू अपना घर से कोबी नहीं आने गे, आलू कोबी। मारबो तेल गुका देबो निमा है हम, चुपचाप रह तू। सुन ना गे। गे, तू अपना घर से जो ना नी नान तल। कथी रे? तोरा हमरा घर तोरा देलियो जिम्मा तरकारी फरकारी के त तू कैले ने लकैली? आ तू हम ने सब लके दालि अयली। भात के सब किछ के जिम्मा त है के ना त और दालि बनि गेलै, भात बनि तरकारी गेलै। नहीं है त छुचे दाले भात हम खेबै। सब चीज पूरा दिन छियै। से हाथ तो एगो आइडिया, एगो आइडिया। कथी? कहलियो की तरकारी नहीं बनते ना त एगो काज कर बे। कथी? दालि भात तऽ बनले छौ, धनिया के पत्ता के चटनी तऽ छेबे छौ। हाँ। हम जाइ छियौ, झुना लाल बुलबा नहि छौ, ओकरा में छै मुलै उखाड़ि के नहीं यौ, कचल कचल के खाय में मजा आयत। दालि भात तरकारी अथी ऊपर। सेहो बात सही छै। हाँ रे। मुँह के त छै जो ना त। हैं? जे यौ। 5-7 गो खा ली है। 5-7 गो। हाँ। ठीक छौ, हम जो। जाइ छियौ। या या या। ए, मत मत कर लो है। साला ठीक से जे देखो ने, बुढ़वा बड़ खच्चर है। ए बड़ मारतो। एना कऽ के चकमा दऽ के खाइ लेबै, पता छै ने ओकरा जान हाँ, देबै। चुपचाप लोग जल्दी हम आ। चले चले चल, जल्दी चले। हाँ। सबे ने लेटी कऽ के ला। हाँ, हाँ रे। दालि में तड़का लगा रहल छौ हम सब। ले। हाँ। अरे तनिके अखन तऽ बाली पूरा खाली छै, कोइ कतौ नहि छै। एहन छै मुरई उखानि के 5-7 गो लऽ जेबै आ कचल कचल के खेबै। बेटा, मोटका मुरई कहाँ छै? मोटका मुरई, मोटका मुरई, मोटका मुरई, है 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 है, मोटका मुरई केम्हर छै, केम्हर? ये तोरी बहिन, पतलकी मुरई पकड़ा गेलै। बुझा बुझा ये ओहि मोटका मुरई झुन्ना लाल बुलबा केम्हरो छै, देख ला तऽ मालबो कलत। मोटका मुरई मिलबे नहि करै छै। केम्हर? आगे देख, आगे देखै दे। ये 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 मोटका मुरई केने छै? केने घुसियाल है मोटका मुरई छै? आँय, कतौ नजर नहि आबै छै। एहिके मतलब बुलबा उखाड़ि लेलकै पहिले की? बुझकू केम्हर है, केम्हर है मोटका मुरई? हैया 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 या ये ये इहो हमरा ये मोटके मोटके ये। हाँ, ई मोटका पकड़ा गेलै। एगो हैया, एगो हैया। लोक सब तते उछन्नर दैया आ से नहि कहै, मुरई भाई के 1 मिनट सुन भेल आ उखाड़ि के लोक के भागि जाइया, आ पकड़ा गेलै तऽ नहि टांग हाथ हम तोड़ि देलहुँ तऽ फेर कथी लए? अरे बाप रे बाप, एते मुलई उखाड़ि लेलियै, आब तऽ मजा आबि जेतै। ए, तोरी देखै छियै। ई तऽ झुना लाल बुलबा आबि गेलै। तो मुरई उखड़बा देबै रे। भागै दे। ए हे, तो चिन्ह गेलै, तू भाग, तू कहाँ भागै छ से? ए, सब चीज चिन्है छौ रे। कतऽ छै ई बुलबा? आबि गेलै छै ने जाय हाय। जा, जा जा, कहि देबौ तोरा। पकड़ा जा तऽ मांगबो कला। नहि तऽ की बुझै छी रे? पकड़ा गेली तऽ भाई कान हाथ छोड़ा देबो रे। तोरी बहिन, पकड़े दे। छोड़बा नहि तारे बाउ नहि कयल होइ छौ, कभी माय के बाउ कऽ देला से रे। लागे जल्दी से खाना पीना निकाल दे छिया, सबके खाना उना लगा के रख ताकि चुना ला लाइते आ सब गोटे खाए ला बैठ जाब की। हाँ। ला, सब में दाल देने चल, तू दाल देने चल। जल्दी के। बेटा, दाल दै छियै नहि तऽ। हमरा पाछा पड़ि गेल के, कहाँ जा गई? की भेलो? की भेला? गे, जल्दी जल्दी ले। रे रे सुखारी। जल्दी तू। ला ला, चला ला। गे, हम तऽ पकड़ाइए जैतियो आइ तऽ। पकड़ा जैती? हाँ, ओ बुलबा हमरा पाछा खिंगाइल रहल छौ। खिंगा रहल छौ रे? हाँ गे, देख लेलकै, उखा लेतै हमरा मुलै। देख लेलकै? हाँ, जल्दी चल। एगो काम तोरा ठीक से नहि होइ छौ आइ रे। ला ला ला। हम सत्ते कहने छलियै ये। गे, की कहै छै? हाँ। आँय, हम तऽ केहन चिकन देखलियै, कखनो कोइ नहि, तकर बाद हम ढुकलियै ओकरा बाली में। ढू, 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 ढू। हम की जाने गेलियै बुलबा आबिए जेतै। ला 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 ला। तोरा के ने तोड़े के चाही रौ। ए, तऽ चलाइए के तोलै छलै की। देख कोनो लेलकै भी बुढ़वा। काम इंसान बच्चा देख के लेलकै। करै छै। बाप रे बाप। बस बस बस। जल्दी जल्दी खा ले। जल्दी छन प्लेट में धो देबी तो बुलवा की करते। हट। हाँ। सही बात। हट, ले ले। धर तब। ले एगो ले। हम दी। हैया देलियो, ले, हटा नहीं छिनु खाइ जाइ जो, मजा आबि जेतै जाइ तऽ। कते नीक लगे ना बाहर में बना के खाए में। एक दिन सब नहीं ना आवे थे, एक साले में एक बार आवे। सही बात, एकदम सही बात। दाल भात धनिया के चटनी। जे है बनले, लेकिन खुशी से बनले, खुशी से खाइ से तऽ नीक लागे छै। बड़ा ने प्रभु। रात के नीक लागो हमरा तऽ अपने गाल पुक पुक कैला हलिया। उ बुढ़वा कहीं चले थे तो हमरा मारबो करत तऽ छीन गेलै। जे बात है, घर के बाहर जे खाना बने में स्वाद अलग रहे छै ने गे? हाँ गे। केते नीक लागे खाय में। केनो के बने उ नीके तब बनि कहली जाइ। स्वादे पे आब हम अपने बाप रे, बड़ा स्वाद। डोल भर आलिया। हाँ, ओना अरे कोइला डर होते। हाँ गे, लेकिन एगो फोफी उखाड़ के ललके मुरई तऽ केना कुछ डर लगे हमरा से बियाह केना करती के सही बात। तोले भाई। बांटा के केते तेज। बियाह करे में की जाएगे? हाँ रे, पर फुटबॉल। तुरंत हम कॉलेज। रे रे रे, चोरा के भगलही से हम नहि चिन्हलियै तोरा रे। जा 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 जा। हैं? काका, एना केना करै छहो? काका। चोरा के मुरई लोग हमरा खेत में से भागि गेल हन। चोरा के। हैं? इएह सिखबै छौ तोर गार्जियन रे? काका, एहन बात नहि छै। बात ई छै कि हम सब एतऽ पिकनिक करै छलियै तऽ कनि मुरई खाय के मन भेल तऽ लाबि लेलकै यऽ। हँ, उएह खाबै के छलै तऽ हमरा से पूछि लिते तब खरीदते। कथी पूछ? चोरबै वाला धंधा की करै छी? आयो चल गो, मुले उखा लेलिया तऽ तोरा बड़ अथी भऽ गेला। तऽ बड नहि भऽ गेलै? चोरिये धंधा सीखै छै रे? इएह सिखबै छौ my बाप? आ देख काका, आइ नया साल छै, आ आइ नहि बात कुत कहने तऽ बेचारा भरि साल बात सुनते रहि जेतै। सही बात कहे। नया साल छै तऽ इएह चोरी धंधा करै छी नया साल मे, हैं? ओ काका, उ बात नहीं, दूगो मुरई लगी तू केना कर लगलू, तमसा गेलू हो। आ तऽ बजबे नहि करू, खाय ले बड़ मोन लागैया, चोरा के आनि के दैया तऽ, हैं? एहन कोनो बात नहि छै। सीधे में आयो काका, एना मारै छौ? आइ नया साल के दिन छै, सबको पिकनिक करै छी, ई दिन कोनो घुमि के एतै हौ? हाँ हाँ, अहाँ अपना ला पिकनिक करै छी, हमरा ला थोड़े करै छी पिकनिक। ये बड़ शौक है पिकनिक मनबै के, आ कोई दिन छबे न करे आ कते पिकनिक बजे मनबै के। बसिया गेल। ओ गलती भऽ गेला तोला छै, बिना पूछे हुए मुले हम उखाड़ि लेलियै। आब कोनो बात लते तऽ तोला छै पहिले पूछि लेबा, तकर बाद कोनो काज तू कर। पूछ के उखाड़ती तऽ एहिसँ बेसी तोरा खाय ला दितौ। बुझलियै? कते खेमे तू? तू बलका मुले वाला भऽ गेलाक ना। रहै वाला नहि। कोई बात नहीं, अब आइ जे दिन से गलती जाबही आइ- तऽ कान पकड़ के खाय दै छी। नहि जेतै, नहि जेतै, नहि जेतै। हाँ, आइ से दिन कहि दै भऽ गेलै। छियौ। बुझि गेलै तू कान केना हाथ आदमी छह। छोड़ा देबौ आइ दिन से देख। अच्छा अच्छा, बुझि गेलै तू केना आदमी छह, नहि जेतै। बुझि गेलै अपना जा। बात। बुझही रे, एकटा मुरई ला कते बुढ़वा बजलै या। केना करे है? आँय? जा, देखी ना, देखी केहन केहन आ लोक तमे के मांगते तऽ चार गो दीते, एगो ले उखाड़े लके चार गो तऽ लगे तऽ टटियाए लगले मैं। मांग रहे सही थे बात। कहि दो। छोड़ सब बात, चल खुआ। खो। तऽ जल्दी खत्म कर। देख लेलियै छचकला बोल बाबू, अपने सब देखलियै? आँय, देखलियै एहि पुलवा में छै मुलई की उखाड़ि के आनि लेलियै आ तब तक पहुँच गेल हमरा मारै लए। आइयो दूगो मुलैया उखाड़ि लेलियै तऽ की भऽ गेलै? लेकिन एहिमे हमरो गलती छै। आँय, आ ले जेनाहिते मुलई हमरा खायके मोन छलै तऽ एक बेर पूछि लैके चाही, तकर बाद उखाड़ैके चाही। चोला कखनो नहि उखाड़ैके चाही। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, जेहन गलती केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि केलहुँ। आओर अहाँ सबके कहै छी, जेनाहिते हमसब धूमधाम से नया साल मना रहल छी, अहूँ सब मनाउ एनाहिते धूमधाम से। ई जरूरी नहि छै कि मीटे मुर्गा बनेबै तकर बादे नया साल बढ़िआँ से मनायब। आँय, ई नहि यौ, छादो छादीके लिए बहुत रङ्गके चीज सब छै। सादा सादी भोजन बना लिअ बढ़िआँ से, हँसी खुशी सब परिवार बैठके एकदम मनोरञ्जन छै, अहाँ सब नया साल मनाउ। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ ओहन गलती अहाँ सब कखनो नहि करब। कखनोमे जँ कोनो चीज आयल आनब तऽ पूछिके आनब, चोराके कखनो नहि उखाड़ब।